ए दादा खाली हका हमरा बाल कटबे के छलै। है कथी कहै छौ? की भेलै हौ? बाल कटेबा? बाल कटेबे बाल। तना कह ने बाल कटेबै, तू कथी कहै छौ? बाल जे तऽ कहै छियौ। केस कटेबा? हाँ हाँ। तना के बजा ना त। ओकरा बाल नहीं कहै छै। हौ हट, बाल कटेबे। बैसा बैसा बैसा। सलमान खान ने कट काटियो हौ। ए, सलमान खान जान दे। हाँ। भऽ जेतै तऽ। जल्दी कर हौ, हमरा जेबाक है कतौ। ए जल्दीए भऽ जेतै तोरा। कथी आइए शाम को काटै छियै? केना वाला कपड़ा दै छौ, पूरा केसे गिरतै। नहि गिरतै केस, आब केहन बढ़िआँ से देबै आँय। जा रे लगा, तू कथी करे हौ? ओ केस के पानि पीबै छै लगा, एहिमे पानि रहै छै ने। हाँ। तब ने फूलतै, तब ने काटे ला ठीक लगतै। अच्छा, इएह लगा पानि? हाँ हाँ। जा तो ओहिमे तू करा फिर। एगो ओहो मे भिड़बऽ पड़ै छै, कोनो कनेक्शन जे छूटल हेतै हाँ। सब जुटि जेतै। नोछार लगे हौ। नोछार केना लगतै? कथी छियै? जा पहिले केस काटे, देखी देखी हौ, ई की कर तू? ओ बनबै छै, आब कते बढ़िआँ से बना दियौ। ई अब लगबै छियै तब आब कैची लऽ कऽ मारबै ने खपा के काटतै। कहिया से तू सीखने हो? ई हाँ। 10 साल, हमरा तऽ 10 साल भऽ गेलै। ए 10 साल तोरा नहि बुझाइ छै कि 10 साल भऽ गेल? जा। तोरा 10 साल, तोरा एजे के बुझाइ छै, तू कहिया सीख रहा तू? और नीक से काटियो। आब कते नीक से काटियौ, दाढ़ियो ताढ़ियो बना दै छियै। ससुराल जाइके छै ने। हाँ हाँ हाँ। ए। ए, नहि बुझै छै तू। बाप रे बाप। कनी बढ़िया से तब ने। ए, आब कते बढ़िआँ से करि दियौ। एगो साइड है हो हमरा लग, बुझल? एकेटा छै। हाँ, ए तोरा जग एकदम सेट खेते जेबो का तो हमरा ससुराल। लऽ जेबह तऽ जेबै कला ने आरो। तोरा हम बड़ा लेकिन सेट खेता। हाँ, सेट खेतै ने। एकदम मेकी। ए, आब तऽ बता, केस तऽ बनि गेलै। हम्म। हाँ। गाड़ियो ठीक छै ने? हम भऽ गेल। ई सीधा कर ने मुँह के, तब ने हेतै। ई तू कथी दाढ़ी बना के तब ई मारबा? हाँ। ए, ई नरम करै छै की, आ बना के सॉफ्ट राखै छै गाड़ी के। और कनी मालिशो कर दा, बड़ा देह हाथ दुखाया। दुखाइ छै? लिअ तऽ मालिश करै छी। कहिया गई? ए, तोर थकनी दूर भऽ जेतै आब एही मे। ओ कथी गई गई? ओ छोड़ा हो। नहि नहि। आ से करबै बा। कहिया गई? हाँ। ई कोन स्टाइल हो? ए, भरकर सीख के लिए दाढ़ी लावा। ओ नो कहिया आ गई आ, छोड़ दो, छोड़, ओ छोड़ दो, छोड़ दो। मालिश- नहीं करबा हो, बाबा हो। कथी छाती दुखाइ छ? ना हो, तू तो खड़े नहीं हो।